केहन निर्लज पति छियै सालिये जन के चक्कर चलबे लागी बेर लग जा कहीं का नहीं तन। चक्कर कहाँ चलबै छलियै, ओनाहिते टाइम पास करै छलियै। आब सब दिन अपने घरे रहू घुसियाल। कनी मुंह उठा त, हम मूर्ख छियै से कह। तू मूर्ख छ त मूर्ख लिखायल देखाय आन्हर छै। आय हम कहना मूर्ख छियै, हमरा बुद्धू बनबै बुद्धू। मूर्ख तऽ नहि छियै, लेकिन तोहर मन बड़ी पपिया बुझाइयो हमरा। गद्दैया उनटा हम पेपिया। आइ दिन से जो छोड़ी देने बात कर देखली ना तो ठीक वाला बात नहीं, हम कह दलिया आइए घर से सीधा निकाल देबो। अहीं के घर कैला नहीं है। दूर भाई, हम कैला बात करबो? वो अपने रहे उधार फराल बात करेला। ऊ मारे मरद है, एक तरफ के आदमी मर जते ना तो कोनो अथी नहीं होते। आ तू जे बात नहीं करबी तो ऊ बात करे ला छटपटाई। तू ओकरा से बात करने बंद कर, ओकरा हम समझा देबे। अगर आज के बाद हम जे सुन लियो तू फोन कर लिया, तू मैसेज कर ली, तो नहीं तोरा हम नर्क में पठा देले न तो हमर नाम नहीं लभली। अच्छा अच्छा, हेते ले। बाबू के फोन कर तो कछु छोरी के समझा दिया। बेसी तू सब हमरे माथा पर चढ़ लोगी। हेलो। हाँ पोती लवली, ये हाँ नहीं कर तू फोन केना करते? एकरा मोबाइल नहीं देते तो केना फोन कर तू? फोन जे केलकै त घड़ी तक हम मार के सुता देबै, यो मुंह पकड़ के चीर देबै एकरा हम। तू चिंता नहीं कर पोती, नहीं कर तो आप। हाँ तो से समझा दो, आज से हमर घर वाला के फोन उन नहीं करते। गोर लगे छे, रखे छे। ला बहिन के दुश्मन है, हमरा घर उजाड़ चलि अबै। तोरा बुद्धि नाम के चीज नहीं छो आय? तू पिंगला के नाम घिना के रख देबा, एतबे टा के त छे। ए दिमाग में कथी भेल छौ? भुस्सा भरल छौ? अपने बहिन के घर में आगि लगबै छी? हैं, निर्लज्जिया कहीं का। तोहर के कथी हो गयो? जीजा लग जीजा जन केना मजाक हंसी मजाक करे हे गो, एक रत्ती बात के 10 रत्ती बनने छा। लोग जब बुझतो ना, लोग जब थूक देतो ना तो थूके में डूब के तू मर जबे, बुझली कि नहीं? जा पढ़े लिखे पर ध्यान दे। आ सबका सारी वाईफाई एकरा सनका के रख देने। वाईफाई के के सन केना चकरे बहुत सारा संस्कार हाथ छै कि नहीं? ए हमरा दर नहीं लड़, बुझला ने? आ थोड़ी पर ध्यान दो, खाली बोलिए टा लेबै। बुढ़बो तऽ ठीके कहै छै, हमरे ध्यान दिअ पड़तै छौड़ी पर। फोन तऽ कऽ देलियै, लेकिन डराइते डराइते बोलै छलै, अयतै कि नहि अयतै? आबि गेलियै? हाँ, नहीं कोई देखते। कहू ठसकी, आब अहाँ घरे तऽ हम जा नहि सकै छी। की कहू जीजा, हमे कथी है नहीं है, अहाँ बिना हमरा एको रत्ती नीमे नहीं ने लगैत रहे है। स्कूल बहाने हम भेंट करे ला चलि एलियै हम। हाँ, बढ़िया के लिए एनाहिते केकरो जानकारी नहीं मिलऽ चाही, बुझलियै? हाँ। आ सब दिन अपना सब एनाहिते अहाँ सब स्कूल सब दिन आयब आ सब दिन हम अहाँके भेटै आयब। अहाँके घर तऽ आब जाइए नहि सकै छी हम। कोनो बात नहीं, कोनो पबनी तिहार होते ना तो अपना घरवाली के कन्विंस कऽ के मंगा लेब के। आ ओना अनदिना में तऽ आबऽ नहीं सकब। घरे के लोग सब बड़ डांटे, बड़ बात कहलक, बड़ टाइट कऽ के रखने छै हमरा, बड़ डर होइया, के कहू। अरे अरे, प्यार किए तो डरना क्या? प्यार किया है ना तो डरना नहीं चाहिए। किछो जे हेतै ना हम सारा चीज पूरा ले, बुझली ना? तो घर में रहे, काम काज में बिजी रहे, थोड़ी हमरा पर ध्यान देने रहे। वएह ले, ई सब फेरो अपन प्रेम लीला शुरू कर देलकै। आ एकरा लवली कनिया के था नहीं होतै जे एकर बहिन से छुप छुप के भेटते छै ई रूपचनमा। ठीके छै, जाइ छियौ हम कहै लए, रुक। बिना हम नहि जी सकब, ताहि दुआरे अहाँ हरदम कोनो भी मुसीबत के पड़ले ओहिके टेंशन नहीं राखि कऽ अहाँ अपना दिल में हमरा छुपा कऽ रखने रहब। यौ जीजा, अहीं के तऽ प्यार के बोखार हमरा लागि गेल है ग, दुनिया कुछो कहे से मतलब नहीं, अहीं हमर प्यार के दवाई छी। अच्छा ठीक है साली जी, आ चाले तक स्कूल के टाइम है ना। हाँ। ताले तक अपना दोनों के खूब घूम के मस्ती करे छी, ठीक है? चलू तऽ। चलू। चल। मोबाइलो कते हैंग पिंगला जी, पिंगला जी नहीं छथिन घर पर? हाँ सर, घरे में छै। बाबू सुनै नहीं छै? की भेलै कनिया? सर ये ए ए सर नमस्कार। नमस्कार नमस्कार। तो कुर्सी दह ना, भक्कर भक्कर मुंह तकत रही छै बैठल। ला भाई कुर्सी दह ना। ए, कुर्सी के जरूरी नहीं छै। ले बैठो ने सर, ओहिना थोड़ी हेतै। कहलिए पिंगला जी। हाँ जी सर। बच्चा सबके घरे के काम काज करबे के है तऽ किया पढ़े ला भेज छी से कहू। यौ सर, के घर के काम काज में रहै छै? छौड़ी तऽ हरदम पढ़ाइये में लागल रहै छै। की पढ़ाइये में लागल रहैया? यौ आइ पूरे करेक्ट एक महीना भऽ गेल, एक महीना से अहाँ जाके हाजिरी देख लियौ, एको दिन जे है से मतलब प्रेजेंट नहीं है, सब दिन एब्सेंट के एब्सेंट है एक महीना से। आँ? एक महीना से स्कूल नहीं जाइ छै? साफे एक महीना से गेल लेने है। जब एक महीना से स्कूल नहीं जाइ छलै तऽ अहाँ आइ खबर करे लाबै छियै सर, एहिसँ पहिले खबर किया ने केलियै हमरो आरके? हम तऽ वाईफाई जी के कए दिन फोन लगौलियै आ फोने नहि लगे है ताहि दुआरे हमरा मजबूरन आबऽ पड़ल। ओहि सार के की फोन लगते, पूरे निकम्मा है, घर के ओकरा कोनो सुरता रहै छै से। देखियौ हमरा कहै के छल, हम घर पर आबि कऽ कहि देलियै, पढ़ायब तऽ नीक जकाँ भेजू आ नहि पढ़ायब तऽ कहि दिअ हम नाम काटि दै छियै, झूठोके केला पैसा खर्चा करब। नहीं नहीं सर, तेना नहीं हेतै की। आ लिअ ठीक छै, हम जा रहल छी बुझलियै, आ एहि पर ध्यान देबै। हेतै सर हेतै, पढ़ब कहूँ नहीं जेतै, ए तोरे ही बात रे बुझल छ। घर से निकल के दोसरे दिन स्कूल जाइ छै, लेकिन स्कूल जे नहीं पहुंचे छै, छोड़ी जाइ छै कतऽ? कतऽ जाए, उ तऽ मोह जाल में फसल है, आ मोह जाल में फसल आदमी के कतबो समझेते तो ओकर चाली नहीं सुधरते। आइ तऽ ओकरा घर तऽ आबऽ देथिन तऽ एकरा हम देखा दै छियै की भीड़ पड़ै छै से, कतऽ जाइ छै नहि जाइ छै मरल, एकरा तऽ हम सीध करि कऽ रहबै। ये बोले का से नहीं छे, नहीं का से तो घी में छनुआ छले, कुछो कही बाबा तो उल्टे बाबा के बाप रे हुरपेट दै छले, बात करी छे। लेट भऽ गेलै, बाजारो बंद भऽ जेतै। कतऽ जाइ छै कनिया? चाची कनी खेत में देख पानि गेलै कि नहि, कनी खाद मारि दितियै। हाँ तब तू खेतिए पछाड़ी लागल रह बुझल ना, आ घर वाला के छोड़ दे ओहिने। आइ तू एकटा घर वाला के नहीं सैत के राखि सकै छ? बुझाइ छ हमरा सौतीन धर कपार में लिखले छ तोहर बहिन। ये दया हमर बहिन हमर सौतीन कैला बनत, हम तऽ आब दुनू के अलग कऽ देलियै। हाँ हाँ अलग कर देने छ ना, तै खातिर दुनू टा सटियाइ छल गाछी ल। गाछी में? हाँ अखनिये तऽ हम देखलियै ठसकियो के ओकरो रूपचनमो के ओहि गाछी में। हाँ तऽ कोन गाछी में, आ तू की अलग कर देला? या बता छो मर्दबा के तब देखाबै छी कर फुट्टा के, कहने छली नहीं भेंट घाट करे नहीं बात करे, बात नहीं बुझे है बजर खसुआ। आबो जे की कहै छै घर वाला के नहीं समझेबो ना तऽ सौतीन के परछे के तैयारी कर ले, हम जाइ छियो। बचेबे करबे की दुर्जोग के जते खेत में खाद पटाबे हम जाइ छी। उफ हमरा ई सब जिया नहीं गर्मी लागै छै। ए सुन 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 लिया लिया कनिया जूता दहा दू प्लेट, महारानी पढ़ के एला वही एला महारानी। बुढ़बा तू है खा ना जूता, हम तो खा भात। अगे कतऽ गेल छली हैं? अथिया अथिया माय पढ़ै ले गेल छली, कतऽ गेल छली, कतऽ गेल छली हैं? गेल छली कतऽ? कतऽ गेल छली? कतऽ गेल छली हैं? कतऽ गेल छली? कतऽ गेल? कतऽ गेल छली हैं? कर कर से दहा हैं? कतऽ गेल छली? पढ़ै ले आयल छै रे। पढ़ै ले गेल छली, स्कूल पहुँचले नहि छी तू पढ़ै बना गेली। आई गए गई तू एक महीना से तो स्कूल गेले नहीं छी तो कोन बाप घर में पढ़े चली गई? अरे हकर मेजबान के भेटेला आ गेल, गेल छली कि नहि गेल छली जीजा के भेटेला? कहाँ गेल छली हम? नहि गेल छली कोन हैं? ई थत्थर बगल है मारा मुंह देख के चल उठ के मार देबो, मार जो इज्जत प्रतिष्ठा के डुबिया के राख देलकै। ई पता मरियो ने जा है हमरा कोन कुपातर हमरा कोख में जनम। ऐसे बढ़िया तो छौरा भेल रहती है। मरियो जा भी ना है तो हैं? नहीं मरती छी। मारा काट काट दे तोड़ दे अदमागू का दे। नहीं छो एकरा से बिन बेटी एकरा वैसे है नहीं छो हमरा। ई रत रत मर मर। तोरा बिना जान गए जीवो कोना हम। केकरा बिना? आ तोरा बिना? हमरा बिना के हमर बहिन बिना ना कर फुट्टा। देख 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 मौगी, फेरो बहिन के तू याद दिलाबे छे, हम फेर चल जेबो ओतै। तू उ बात सब छोड़, पहिले एने सुन। कथी? तू गेल छला त गेल छला कत, सही के जवाब मात्र रे तू हमरा दे। कत गेल छली? झाड़ा लागल छल त झाड़ा फिर गेल छली, झाड़ो बंद कर लियो। झाड़ा फिर तू गेल छले? जब हमरा घर में टॉयलेट बनले है त तू गाछी में कैला गेल से हमरा जवाब देता? हां त घर में टॉयलेट बनल है, घर के टॉयलेट कहियो सफा नहीं रहे, उ बड़ महकैत रहे, एहि दुआरे आनंद से गेली बस बाहर में, हां बैठली त आनंद मिलल की। कैला नहीं तू बस बाइक में कथी करे छै, कोन आनंद उठाबऽ जाइ छै से हमरा बात चलि गेलै बुझले कि ना? आइ रे तोरा ओहि दिन ओते समझलियौ हमर बहिन से नहीं बात कर त केहन थुथुर छै। हो बा हो बा के एहन बात करबो तोरा बहिन से हम बात नहीं आहा, करै। तोरा मुंह पर सूटे नहीं करे हो त सुदुआपन बुझले, नहीं सूट करे हो। कहलियौ बहिन देखी। से नहीं भेंट कर, नहीं भेंट कर, हम नहीं भेंट तोहर कर। किया खा के कहै छी तोरा बहिन से बात नहीं केलियौ। हमर झूठा कसम नहीं खो, तू तो चाहे कि हम कहिया मर जा हमर बहिन से जाके बियाह करबे सगाई करबे, कुत्ता कहीं का नहीं तन। चल भाई यहाँ नहीं मार मारबो ना, टांग ने तोड़ देले ने टांग रहो तो तू नहीं जेबे। गए, गए, अब चल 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 ना रे कुत्ता कहीं के। गेल ना कटौनी मरले के जिला तोरा तहिना हम मरब नहीं देबा नहीं जिया देबा, हुकुर हुकुर तोरा हम करेबो। एहन धुइया पुता से बिन धुइया पुता के ठीक। अब हमरा मार दो, या काटि दो, अब हम बर्दाश्त नहीं करबे। हेलो जीजा, कतऽ छियै? आउ ने एतऽ। अगर अहाँके हमर मुँह देखैके है तऽ आउ, नहीं तऽ हम मरि जायब। हाँ ठीक है, आउ। गे माय गे, चाहे हमरा मार दो चाहे काटि दो, हमरा शरीर में जब तक सांस रहते तब तक जीजा के हम नहीं छोड़बे। हसके कथी भेल? गर्दा लागल हते कदिला? माय मारलक। मैं मारलक? की कहू, हमरो देह तोड़ देने या गाल यार में चटकने चटकने बौबा के मारलक। ओ के मारलक? के न के कान में फूक देलके ओकरा। अपना दुनू कोई गाछी में नहीं भेटलियै। तो हम कुछो नहीं बुझे छी जीजा, अब अहाँ हमरा से बियाह करू, हँ? नहीं तो हम मर जाब, कटि जाब, जहर खा लेब। हाँ, तेहन बात नहीं बाजू। भले हमरा सर पर तलवार केला नहीं चल जेतै, लेकिन अहाँ के साथ नहीं छोड़ब। आ ओकर चटकन हम बर्दाश्त करबै। तो चलू अपना घर लके हमरा। खींचते जेबै। हाँ तो कथी है? कनिका दिन बर्दाश्त करी। ठीक है ना, हम बर्दाश्त करिए ने तो ठीक है, लो हम दुनिया से चल जाए। आ ठसके रुकू ना, अहाँ टेंशन नहीं लू, बुझलियै? अहाँ के लेल हमरा जे करऽ पड़तै घर में से हम करबै। चलू चलू, अहाँ गिनते चलू। कतऽ गेलै? घरो में नहीं, दुनू घर से कोनो में नहीं। बुझे टांग नहीं तोड़ के हम गलती नहीं कऽ देलियै। बाड़ी में तऽ नहीं है। छी कतऽ छियै? लवली, लवली, कहले विधि विधान के लागी की सब चाही, जल्दी ओरिया के लाओ घर ने। तोरा बाव के सगाई करू ऐसी की तैसी। ए बाव के सगाई कत भेलै? आ त ठसकी के सगाई भेलै गा। आज्ञा केहन निर्लज छै। आज्ञा हमरे घर में बियाह क के चलि एलै सौतीन के बेटी सौतीन। दीदी नहीं खिसियो ना, जेना अपना सब बचपन में खेले छली गुड़िया लऽ के, एकेटा गुड़िया लऽ के, तेनाहिते एकेटा साँप दुनू कोइ रहि जाय। साई में गुड़िया में ना बौआ आकाश जमीन के फर्क रहे, बुझले कि ना? कते बना त कहलक बचपना याद दिला देल। छोड़ी सब छोड़। कैला हमर बा ले हमर हमर मन के सेनुर लेबे गया तू घर पानी में डूब के मर जरा कुत्ता आदमी। ए! बहिन से बियाह के ले। ए बौगे चुप, मुंह में ताला लगाया। हम एकरा जने बियाह क के लिए बुझलिए, तोरा रह के ओइ घर में तो मुंह में कनी बढ़िया जी का बोली विचार राख, आ नहीं रह के हो तो रास्ता नाप, आ बीच में हमरा दुनू के दरार नहीं बन, नहीं तो बुझ ले। चल उठसकी। तू ओकरा रखबी तोरा अब तो दम डर होए कि नहीं डर में कनको? ए बहुत दिन डरा गेलु मुगी, आब नहीं डरावे वाला छी हम। चल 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 उठसकी, एकरा बोली में नहीं रहू। रुक तू, बाबुए के कहा पड़ते लास्ट ऑप्शन हुए है ना। हम लोग के कथी कह जेबे, लोग तो हमरे पर हंसते ना। बापे माता के बोलबै छी, रुक।